हम कुसुम झा एकटा उपास पर कॉमेडी करै छी। कतेक लोक सब जे उपास करती तऽ बाप रे बा, लोह ताम लोह ताम जे कखन हम पारण करब, कखन हम फलाहार करब, कखन हम की करब, ततेक लोह ताम करती किछु फुरिके नहि। आ आइ काल्हि तऽ सबके भऽ गेलनि हेँ बीमारी, किछु ने किछु तऽ सबके बीमारी धेने रहै छथि आ व्रत करै छथिन। नहि कहै छथिन नहि करै छी तऽ मोने नहि मानैए, मोने नहि मानैए। आ व्रत कऽ लेती आ लोह ताम एक दोसर पर होइत रहती जे कखन पारण करब, कखन ई काज करब, कखन ओ काज करब। दोसर गोटा ओहिसँ परेशान परेशान भऽ जाइ छथिन। की कहू, ओहिमे सँ एक गोटा हमहूँ छी, हमरो भऽ जाइए लोह ताम।